जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी माँ जय जय अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी माँ जय जयकार करै छी हे माता जय जयकार करै छी माँ अम्बे अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी माँ अम्बे अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी माँ अम्बे अम्बे जय जगदम्बे जय जयकार करै छी माँ प्रेम से बोलिए दुर्गा मैया की जय माँ भगवती की जय माँ शेरावाली की जय जय हो हे माँ भगवती हे माँ अम्बे हे बच्चा के शक्ति दियौ हे बच्चा के आशीर्वाद दियौ ताकि हमेशा ई एनाहिते हंसैत खेलैत रहे बच्चा के आइ से नया जिंदगी के शुरुआत भेलै हन माँ अहींके कृपा से बच्चा के नया जिंदगी के शुरुआत भेलै बेटी तू चिंता कथी ले करे छे अरे ई बच्चा तो वही जीवन से एले हन जे जीवन से देवी माइये बच्चा के लेलखिन हन बुझली आ ई बच्चा देखे के आगे जाके की करथी ई बच्चा आगे जाके एते नाम रोशन करते एते नाम रोशन करते कि गांव समाज के लोग सब कहते हाँ सही कुछ कहलिए केलकै। बाबा सही कहलिए बाप रे ये की भेल बाप रे बाप बौआ ए बाप रे की भेल अहाँके की भेलो की बौआ भेल ए आई तऽ हमरा डनिया जे है बुझियौ जाने मारि दीत आँय हम तऽ केना केना जान बचा कऽ भगलहुँ हन अब उ डेनिया तोरा कुछ नहीं कह सके ओकर पता हो अरे हम देवी माई के पूजा करे छी सब गोरा मिल के के केकरा ले तोरे और ले ना आई बच्चा के जीवन तू बचा के बहुत पुण्य के काम के ले हन उ डेनिया अहाँके अब कुछ नहीं बिगाड़ सकैया हाँ उ अपने पागल बन के भरि जिंदगी घूमैत रहते हाँ। और माता रानी के आशीर्वाद एनाहिते बच्चा पर बनल रहते जब देवी माई के अपना सबके ऊपर आशीर्वाद छै तो उ डेनिया की कऽ सकै कन उ कुछो नहीं बिगाड़ सकै उ डेनिया बौआ ताहि दुआरे देवी माई के जयकारा लगा बढ़िया से जयकारा लगा प्रेम से बोले माँ जगदम्बा की जय। माँ भगवती की जय। माँ शेरावाली की जय नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के वीडियो कमेंट में जरूर बताओ ई जे अपने अखन वीडियो देखेलिए हन एहि वीडियो के अपने सब दिल और दिमाग पर नहीं लेब ई वीडियो काल्पनिक रूपसँ बनायल गेलै हन ई वीडियो हम अखन जे गाँवके गाँव घरमे जे छोट छोट गाँव अइ ओतऽ के कुरीति कुरीति जे यऽ ओतुका चीजके हमसब देखेलहुँ हन पुरना जमानाके लोकसब जे खिस्सा कहैए जे डैनिया सब केना केना दशहरामे की की करै छै बच्चा सबके साथ केना केना करै छै या अखनो गाँव घरमे देखै छी चौक चौराहापर तीन बटियापर चौबटिया सबपर पूजल रहैए आओर सुनै छी नवमीके सतमीके एना कऽ डैनिया सब रातिके खेलै छै गाँव घरके जे सुनै छी हमसब हमसब उएहके ऊपर मतलब वीडियो बनेलहुँ हन हमर सबके ई वीडियो बनाबैके तात्पर्य कोनो धर्म कोनो जाति या कोनो प्रकारके लोकके भ्रममे दैके लेल ई वीडियो नहि बनेलहुँ हन ई वीडियो सिर्फ मनोरञ्जनके लेल अइ अपने सबके लेल इंटरटेनमेंटके लेल अइ आओर अगर ई बात सही छै तऽ अपने सब कमेंटमे लिखब आओर गलत छै इहो बात लिखब कि की डाइन जोगिन होइ छै एहि जमानामे साइंस कहै छै कि भूत प्रेत डाइन जोगिन ई सब नहि होइ छै लेकिन अहाँ सब की मानै छियै अगर अहाँ सबके नजरमे डाइन जोगिन होइ छै भूत प्रेत होइ छै तऽ अहाँ सब जरूर कमेंटमे बतायब कि सही छै कि गलत हमसब ई दावा नहि करै छी जे भूत प्रेत होइ छै या डाइन जोगिन होइ छै या जे कहानी हम बनेलहुँ हन एना घटना कतहु होइत हेतै जे सुनऽके मिलैए गाँव घरमे पुरानका लोक सबके पासमे उएहके देखैत उएहके सुनैत तब जाके ई वीडियो बन तऽ दर्शक बंधु अपने सबके वीडियो नीक लागे तऽ लाइक करब शेयर करब कमेंट करब बहुत मेहनतसँ बनायल गेलै हन ई वीडियो आओर अहाँ सब आगाँ से आगाँ बढ़ायब अपन मिथिला मैथिली भाषाके प्रचारके लेल हमेशा हमसब तत्पर रहब नीक नीक वीडियो बनाबैत रहब आओर हमरा सबके चैनलसँ हमेशा बनल रहू जय मिथिला जय मैथिली।